मुस्लिम धर्मावलम्बी सभक मुहर्रम पाबनि जारी अछि। मुस्लिम धर्मावलम्बी विशेष कऽ कऽ ई पाबनि 3 दिन धरि मनबैत छथि। ई पाबनि के मुख्य दिन बुध के रहल अछि। मुहर्रम के अवसर में विभिन्न स्थान में मेलाक आयोजना समेत कयल गेल अछि। गांव गांव से ढोल पिपही बाजा सहित आयल व्यक्ति सब मेला में सहभागिता जनबैत अछि। मेला में विभिन्न प्रकार के खेलकूद, सांस्कृतिक कार्यक्रम, खेल तमाशा, राम हिलोरा, कुश्ती सहितक कार्यक्रमक आयोजन कयल जाइत अछि। मुहर्रम हसन आ हुसैन के याद में मुस्लिम समुदाय ई पाबनि मनबैत छथि। मेला में घरेलू हथियार कला प्रदर्शन, विभिन्न स्थान में दाहा मेला आयोजना कऽ कऽ मुहर्रम पाबनि मनाओल जा रहल अछि। इराकक करवाला मैदान में यहूदी संगक लड़ाई में पैगंबर मोहम्मद के 2 नाती हसन आ हुसैन मारल गेल याद में मारल गेल दिन के याद में ई पाबनि मनाओल जाइत अछि। प्रत्येक बर हसन आ हुसैन के प्रतीक शिपर ताजिया दाहा बना कऽ लाठी तथा घरेलू हथियार के कला प्रदर्शन करैत मुहर्रम पाबनि मनाओल जाइत अछि। एहिके इतिहास है हमरा सबके इमाम हसन हुसैन के एहिमे जंग भेल है। हाँ, आ इमाम हसन हुसैन के एहिमे 9-10 के मारल गेल है। बाकी इस्लाम कहि रहल है कि 9-10 के मुहर्रम मनाबे। हसन हुसैन होइ छै ने, ओकरा सबके मतलब कि है कि मुहर्रम हमसब मना रहल छियै। हर साल परम्परा है, से चीजके चलि आ रहल छै, बुझलियै ने। मुहर्रम पाबनि के अवसर में तजिया निकालबाक समय में मुसलमान सब दुख मनबैत अछि। तें ई पाबनि के दुख अर्थात मातम के पाबनि समेत कहल जाइत अछि। ई पाबनि के सद्भाव के पाबनि सेहो कहल जाइत अछि। दाहा मेला में हिंदू सब सेहो नीक सहभागिता जनबैत अछि।